बाप, तते गर्मी छै से परेशान छी, परेशान छी। भरि राति जगले छी, तत गर्मी छै से एम्हर से एम्हर बौआइ छी, एम्हर से एम्हर बौआइ छी। कखन भाइके हावो उठतै से नहि के हावो नहि लागै छै। बाप रौ बाप, ओतहि सुति रहै छी बरंडा पर, कनि हावो उठतै, एतहि कनि लगबो करतै। दाय गे दाय, हमरा मोबाइलमे नेट नहि पकड़ै छै। आब केना के की बुझाइ छै, रिचार्ज खतम भए गेलै हन। ने रिचार्ज रहै छलै ने तऽ कनि यूट्यूब देखै छलियै, कनि गाना उना देखै छलियै, सुनै छलियै, तऽ कनि मोनो लागै छलै। ओना मोनो नहि लागै छै हमरा। हम कहाँसँ आब रिचार्ज करेबै? कनि हमरा जोगाड़ तऽ लगाबहीके पड़तै रिचार्जके। देखै छियै, हम ससुरके माँगै लए जेबै तऽ ओतऽ 10 गो गाइरे पड़तै। कहतै कि अहाँके खाली मोबाइले नीक लगैए। से नहि तऽ देखै छियै, सुतल हेतै तऽ हम तऽ चोरा लेबे करबै। हेतै रखने सामने, सुतल तऽ छै, सुतल छै। देखिए तऽ, हँ, छै तऽ पैसा चोरा के देखै हियै। हँ, तऽ 500 छै। आब तऽ हमरा मोबाइलमे रिचार्ज भऽ जेतै। आब तऽ कराइए लेबै नाम ने। हमरा मोबाइलमे रिचार्ज भऽ जेतै आब। आब तऽ भऽ तऽ जेतै, लेकिन किनका, कोन बौआके भेजिए, केकरा भेजिए रिचार्ज करा? कोइ छिटो नहि छै। हँ भौजी। कहाँ जाइ छियै? अरे कहाँ कतौ, चौके दिस जाइ छलियै। चौक दिस? हँ। आ सुनू ने, हम एक बात कहै छी। की? हमरा मोबाइलमे ने रिचार्ज खतम भऽ गेल छै, कनि करबाके है ने। हे। है। रिचार्ज खतम भऽ गेल? हँ, कुछ नहि पकड़ै छी नेट। सही बात ये, यो तो तऽ चलबे नहि कलै। हँ, कुछ नहि चलै छै। ताहि दुआरे कहलियै, हमरा मोनो लागै छै ओ सब रहै छै तऽ। तऽ पाइ देबै तऽ हम रिचार्ज कराइए देब। अच्छा। पाइ लाउ, हम रिचार्ज करा दै छी। तऽ हम दै छी पैसा, लेकिन हम देखियौ, 500 छै आ 500के रिचार्ज करा देबै हम। तोरी बाय, आन दिना तऽ दू चारि उनचालीसे रुपैआके रिचार्ज करबै छलियै, आइ पाँच के रिचार्ज, की बात है ये हँ, भौजी? तऽ ई कनि ढेर दिन चलतै ने, ताहि दुआरे। तोरी बाय, की बात है? कर कतऽ से हाथ लगलै रुपैआ? छेआ देलक की? कतहुसँ हम लेबे नहि केलियै, लेकिन रिचार्ज करा देबै। ओह, कहियौ ने, कहियौ ने, कहियौ ने। की? कतऽ छै पैसा हाथ लागि गेलै? देखियौ। छेआ भेज देलक? हँ यौ, साँझे भेज देलकै छलै। लो पाइ तऽ कहलहुँ की भौजी? हँ। 100 रुपैआ हमरा देबै, रिचार्ज है। देखियौ, बेली जे जे जहिया जहिया पैसा छऽ दैया तहिया तहिया हम ही रिचार्ज कऽ दै हँ छी। सबटा करा के आनि दै छी। हँ, तऽ 100 रुपैआ दिअ ने, खर्चा पानी बाइ नहि है पहिले एकोटा। नहि तऽ रिचार्ज करवा के आउ ने, तऽ हम देबै। देबै? हँ, देब। ठीक छै, हम आबै छी। ठीक छै। ने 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 ने। तऽ जाइ छी अहाँ, रिचार्ज भइए जेतै हमरा। आब जाइ छी, कनि पाइ रखने छी से देख, चौक पर जेबै। अरे तोरी के, एहिमे से पाइ खोलि लेलकै। रखने छलै, चौक पर जायब तऽ नाश्ता सब करब आ खोलि लेलकै। ई तऽ लागैया बहिन चोके ई मौगिए खोलि लेलक हँ, हमरा शक बुझा रहल यऽ। एकरा तऽ हम छोड़बै कहाँ? बाप रे बाप, शैन कोना राखै छी तबो खोजने फिरल कतऽ यऽ। हे मौगिया! की भेल? पाइ के लेलकै हमरा में से? कहाँ से? बान्हि के रखने छलै खूंट में, से के लेलकै? अहाँ तऽ पाइ रखने छल तऽ हम कहाँ देखे लगलहुँ? हम की जानो कहाँ। अहीं पर हमरा बुझाइया सब। जा, हम पैसा कहाँ लेलियै हँ? तऽ के लेलकै? घर में औ तऽ कोइ दोसर कोइ। तऽ हम वहाँ पर गेबे हैं? नहि केलियै हिनका लगन। अहीं पर हमरा बुझा रहल यऽ। कहाँ रखने छलखिन से? कहाँ है खूंट में बान्हि के? ए तऽ सुतल हथिन धिया पुता, कोइ खोलि लेने तऽ कि हमर नाम केना लगबै छै? तऽ हम गेलियै ने हिनका लगन, देखलखिन हँ। से बाद में पता चलत, हम की ने कऽ देब। हँ, तऽ जाथिन ने, पता चलतनि तऽ। चोर कहियो देखार भऽ जाइ छै। ए तऽ हम चोरेबै तब ने देखार भऽ जेबै। तऽ चोर छेबे करी अहाँ। देखलखिन हँ चोरबै? से देखबै ने, देखार हेबै तब पता चलत अहाँके। एहन सच आदमी हम छियै तऽ हाथ लागिए गेल। अच्छा, जाथिन, हम चोरेबै तखन ने हमरा तब पता चलते। जा जा छथिन। हम कहाँ जायब? घर से हम चलि जाउ। ये भौजी, रिचार्ज करा देलहुँ। अरे तोरी के, रिचार्जो करा लेलकै। आ रिचार्ज करा लेले तऽ अपना ई पाइ। कतऽ से करेले रिचार्ज? उधारे करवा के लेलियै हो। ए, कते देने छलै पाइ? बोलिए ना बौआ। हैं? हम उधारे ना करेलियै। ये कहै छी कहि देब हम अहाँके छछुलके जे अहाँ देने छलियै 500 रुपैआ। नहि, हम अहाँके पैसा देब। पैसा देबै ने? कहै छी अहाँके पाइ देब हम 100 रुपैआ, बुझलियै? देबै ने? हँ देब, लेकिन नहि कहब, कहलहुँ उधार। हम बहाना लगा दियै। हँ, बहाना कऽ दियौ। ठीक छै, अहाँ चिन्ता नहि करू। अहाँ की भेला काका, की भेला? कतेक रिचार्ज करेलही? अले उ तऽ छैबल वाला नंग गेलियै, उधाले कलेलका तोल पुतोली चाल पैसा कहलकै हमर छै हेतै तऽ दऽ देबै। तऽ उधारे रिचार्ज होइ छै, हमरे तू सिखबै? नहि छै बात। हे हे, तोरा बहुते चिन्ह लगलो। हे किलिया खा लेबा हम, किलिया जे जकल क्रिया कबा खा ले, खा लेबा। रौ बा, उधालिए कलेलका तोल पुतोली। हिनका मोन छै जे हमर किया? पाइ चोरा लेलक हँ, रिचार्ज हमरो 500 रुपया चोरा 500 रुपैआ लेलक। हेरा लेलखिन हँ। तोली बहिनी 500 आ नहि तऽ बान्हि कऽ रखने छलहुँ, जायब चौक पर सुति कऽ उठब तऽ चाह पान करब, नाश्ता सब, से चोरा लेलक। अरे तोरी बहिनी, हमरा बुझाइए मौगिया चलेलकै की। बाप रौ बाप, इएह एहन नहि पंछैया देखने देने हेतै हमरा बुझाइए। मौगी बड़ छत्तुक हे आँय, छछूल के गेथली में छल रुपैआ चला लेलकै, ओहो पंछैया, आ तब रिचार्ज करेलकै मौगी। नहि आब हम की जाने गेलियै काका, हम तऽ नहि जानै छियै। बता दे कते देने छल से। हमरा एको गो रुपैआ देलियै? नहि देलियै हमरा ने जाइ रुपैआ, हम कहै छियनि उधार ले, चलि जेबो आइ। हँ, जाइ छी। जाउ, हम जाइ छी। नहि बतेबही? नहि काका, जा ने, जा ने, कथी लए हमरो माथा भुकै छै? ओन्ते बजल। हम कतऽ जायब? हम तऽ बैठे तंग भऽ गेलहुँ एकरा से, हम कतऽ जायब? बाप रे बाप, तंग भऽ गेल छी। सुतनाइ हराम कऽ देलक सुतनाइ। बाप रो बाप, एहन नहि देखलहुँ मुखियाके चोरा लेलक से, एहन बैठे टोल मोहल्लामे नहि देखलहुँ चोरी धंधा सब केनाइ ओकरा। हमरा बाप रो बाप, नींद नहि हैत, टेंशन से बैठ के नींद नहि हैत। पंसैयाके मौत छै तते नींद नहि हैत। मोन होइए तकरा हम मोबाइले देखनाइ होइ छै। आँय, नहि तऽ बताउ जल्दी, नहि तऽ हम नहि अंडा कटायब, नहि हम चोर खायब तऽ फेर जाथिन कथी लए? सुतथिन ने, जहाँ पर सुतल छलखिन तहाँ जाथिन। तुम बादमे किछु हैत तब ने हमरा नहि कहब। तुम तुम नहि करै लाथिन। कथी ने तुम तुम करब? 500 के मौत नहि छै। हँ, जाथिन, जाथिन, हमरा लग नहि होतै। हम तुम जाइ छी बाबा लग तब पता चलत। हम जा रहल छी, छोड़ब अहाँके केना छोड़बै कहाँ? के काका, कतऽ जाइ छह? एगो बाबा लग जाइ छी। कथी लए? पाइ हमर जे चोरा लेलकै। हाँ। ओकर अंडा कटेबै, नहि तऽ चौर खिएबै। अंडा कटबै है तऽ लोक खून बकलैत रहै कान, ई नहि होइ ओकर पुतोह बाइ खून बकलि कऽ मरि जाइ। तोरो देबो 100 रुपया, सही सही बता ने। देबह? हाँ देबो। कसम से? कसम से दऽ देबो। तब तऽ तू बताइए देबा, तब तऽ बताइए देबा। ये एगो बात कहिया काका? हाँ, बाजू। ओ पंछैया तोले पुतोह चोलेलकऽ हँ। अरे भाई, से हमरा से ठीक। हँ, आब उएह पंछैया लऽ कऽ रिचार्ज मोबाइलमे 500 के कलेलकऽ। 2 महीने के डलवा लेबै। हँ, हमरा है कहलक कि हाँ। 6.50 रुपैआ देब अहाँके, ला कऽ आनि दिअ। अच्छा, एकोटा नहि देलक धोचिया मौगी। हम तोरा देबो 100 रुपया। तू देबक ने? हाँ। बतेलियह हन, तू दऽ दिअ, ठकिया नहि। हम तऽ दैये देबो। जा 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 जा। अरे बगिया, की भेलै? निकलै छी कि नहि निकलै छी? से तऽ कहीं आदमी केलकै। अहाँ लेलियै ने पाइ? हम पाइ लेलियै हँ। अहाँ नहि लेलियै पाइ? हम नहि लेलियै हन पैसा। जकरा देलियै रिचार्ज करबै ले, हाँ। से हमरा कहलक। ओ तऽ लबरे छै। रबड़ा नहि छै। लबड़ा ओ नहि सही छै। बजलै। ओ झूठे बोलल हन हिनका। ए, ठोंठ पकड़ के दाबि देबो, झूठ के नाम लगेतै। ओ तोरा करलै झूठ बजतै। तऽ मार। शपथ खेलकै। शपथ खेलकै? नहि खेलकै? झूठे के शपथ खेलकै। नहि तऽ निकल घर से, निकलू। हम कहाँ जाब निकल के? कहाँ जे है, निकलू घर, रह नहि देब घरमे। हाथ किया चोरेलियै? चोरबै वला कोन धंधा? चोरेबे नहि केलियनि तऽ। एहन भाई एको गो महिला चोरबै छै? घरेमे सीन पाड़ै हम छियै। चोरेबे नहि केलियनि हैं? पैसा। कुकुर बानर नहि करैया, हमरा संग नहि कर। चोरनी बोरनी भाई इएह घरमे आबि गेल हन। हम पाइ चोरेबे नहि केलियै तऽ केना कहै छथिन हमरा? क्या हमर लेलू मोबाइल में की अथी? जखन देखते हे वाला ना हमरा झूठे के कहै छथिन। हीरोइन बनते से देखते, फिल्म में बन देखते। तऽ बनब ने हीरोइन? फिल्म में देखते। हम जाइ छियनि अपन नैहर पर। देखलियै दर्शक बंधु, तेहन महिला सब होइ छै। मोबाइल मोबाइल अथी मोबाइल दुआरे चोरा लेलकै। हमर पाइ रखने छलियै बान्हि के, आ से चोरा के लऽ के चलि गेल। एहनो सब हेबाक चाही? अखुनका युगमे बैठ के चोरी धंधा करबाक चाही? राजी से नहि देलियै, से चोरा के हमर लऽ लेलकै। आ मारबै तऽ ओहो लए कऽ बैठ के मारै छै पुतहु सबके। एहनो हेबाक चाही?